चंद्र के पुत्र भेलखिन। बुद्ध, बुद्ध के पुत्र भेला पुरूरवा, पुरूरवा के पुत्र भेला एल, एल के विवाह उर्वशी अप्सरा संगे हुनकर भेलनि पुत्र आयु, श्रुतायु, सत्यायु, रय, विजय, जय, छोटा बेटा। एहि वंश में आगा चलकर राजा नहुष भेला। नहुष के पुत्र भेलखिन यति, ययाति, सन्याति, अयति, वियति, कृति, छोटा बेटा। ओहिमे सबसे बड़ा बेटा यति सन्यासी भऽ गेलखिन। दोसर बेटा के दूटा विवाह भेलनि। पहिलुक विवाह शुक्राचार्य के बेटी देवयानी संगे, दोसर विवाह वृषपर्वा के पुत्री शर्मिष्ठा संगे। ययाति के यदु, त्रिवसु, अनु, पनु, अरु 5 संतान भेलनि। एहि 5 संतान में सबसे छोटा के नाम पुरु, जे पिता के अनन्य भक्त छला। शुक्राचार्य के साप से जखन ययाति वृद्ध भऽ गेलखिन तखन ओ वृद्ध अवस्था अपन त्याग के बेटा के उम्र धारण कऽ के अपना पत्नी संगे मिलन केलखिन। एहि ययाति पुरु के ही चक्रवर्ती सम्राट घोषित कयल गेलनि। एहि वंश में आगा चल के पुरुवंश भेला। पुरुवंश में दुष्यंत के जन्म भेलनि, जे बड़ा प्रतापी पुत्र भरत के जन्म देलखिन। एहि वंश में आगा रंतिदेव, जखन रंतिदेव राज केलखिन सब प्रजा 12 वर्ष तक अकाल पड़ि गेल रहे। एहि वंश में आगा पुरुवंश में परीक्षित अहाँ के जन्म भेल। पुरुवंशी में पुरु महाराज के सबसे बड़ा भाई यदु रहथिन। एहि यदुवंश में अजमीर राजा रहथिन। अजमीर, देवमीर, सुसेन और प्रभाती, जाहि में महाराजा सुरसेन के बेटा आनक दुंदुभी, आनक दुंदुभी के पुत्र वसुदेव, वसुदेव के 7 पत्नी रोहिणी, गौरवी, रो गौरवी, रोहिणी, भद्रा, रोच मदिरा, रोचनाइला, देविका प्रमुखा आसन पत्यानक दुंदुभी, जिसमें देवकी सातम पत्नी रहे। देवकी के गर्भ से 8 संतान जन्म लेलकनि। आठम भगवान कन्हैया एलखिन, मथुरा के कारागार में जन्म लेलखिन, गोकुल में लीला केलखिन। गोकुल में लीला क के वृंदावन एलखिन, वृंदावन से फिर मथुरा में कंस के मारलखिन। कंस के मारला के बाद द्वारकापुरी के निर्माण केलखिन। फिर विवाह क के भगवान कृष्ण एहि धाम से चलि गेल। भऽ गेल ने कृष्णो कथा। बोले कृष्ण कन्हैया लाल की। नवम स्कंद में पहिने संक्षिप्ते में कृष्णो कथा सुना देलखिन सुखदेव जी। परीक्षित सोच में पड़ गेलखिन जे कृष्ण के कथा सुनै ले बैसल छी, एतेक जल्दी सुना देला। कथितो वंश विस्तारो भवता सोम सूर्ययो राज्ञं चोभयं वंशायां चरित्रं परमाद्भुतम। कहै छथिन परीक्षित, हे गुरुदेव, सूर्य वंश के वंशावली का अहाँ लड़ी लगा देलहुं, चंद्रवंश के सेहो, लेकिन ई वंश के कथा हम नहीं सुनै ला आयल छी, हम बंशीधर के कथा सुनै ला आयल छी। ओ कृष्ण ई धरती पर कोना एलखिन हँ, की की लीला केला ह, से विस्तार से सुनो। क्या कृष्ण के कथा में रसगुल्ला छै, सब भूख प्यास मिट जाइ छै। कृष्ण के कथा में ओ मिठास। एना एकटा व्यास कथा करै छलखिन, श्रोता कम अबै छलै तऽ माइक में कहलखिन कि आइ जे सब कथा सुनै लए आब तकरा रसगुल्ला भेटत। कथा सुनै लए कम एल गे, लेकिन रसगुल्ला देखै छियै, ठीके रसगुल्लो आयल छै भोग में। रसगुल्ला लालच में भरि गौआ आबि गेल। ओहिमे एकटा बुढ़िया ललकी साड़ी वाली सबसे आगाँ जाके बैसलै जे पहिने हमर नंबर आयत, रसगुल्ला भेटत। हैं, बहुत देर भऽ गेलै, रसगुल्ला वितरण नहि होइ छलै तऽ आगाँ से चलि गेलै पीछा। बुढ़िया के नींद आबि गेलै। बुढ़िया आ केने रहथिन, कहलखिन एतऽ तऽ सुतबै तऽ पंडीजी फटकारि दै छै। जाकऽ पीछा मे बैसल, कियो नहि देखा। ओ बुढ़िया जे सुत, ओ बुढ़िया सुतल जे रहथिन, आ केने रहथिन, आ उम्हर से एकटा ग्राम सिंह स्वान भगवान, जकरा कुत्ता कहै छियै, ओ कुत्ता कहै छथिन एकरे बुढ़िया किया आ केने छै, एकरा कहीं प्यास त्यास तऽ नहि लागल छै? हैं हौ बाबू, ई तेना आ केने छै, लगै छै पानि नहि एकरा भेटतै तऽ प्राण चलि जेतै एकर। ओ कुत्ता की केलखिन, अपन चरण के उठा देलखिन और हुनका मुंह में चरणामृत दऽ देलखिन। बुढ़ियो अंदर में घुटि लेलक। बुढ़िया कहलखिन पंडीजी कहने रहे रसगुल्ला भेटतै, तऽ नून छड़ै ने लागि रहल छै। रसगुल्ला तऽ मिठगो रहै छै, लेकिन ई नून छड़ै ने लागि रहल यऽ। तक भगवान कृष्ण के कथा शुरू भऽ रहल छै। अगर एहिमे सुतबै झुकबै तऽ मिठगर नहि लागत, नून छड़ेने लागत। ताहि लऽ कऽ सुतू नहि। ए दे बुढ़िया रोकै छी। बोले भक्त वत्सल भगवान की जय। ने खाति दुसहा छुन्मा त्यक्तोदम पिबाधते पिबंत तुन्मुखाम्बोज चित्त हरि कथामृतम। भगवान के मंगलमय कथा से तीन कल्याण होइ छै। भगवान के मधुर कथा के गान करैया, जे गबैया एहि कथा में, बुझलियै, जे बजबैया, जे गबैया, जे बजबैया तकर कल्याण, आ जे भगवान के चरित्र के बारे में जनै के इच्छा जिज्ञासु रखैया तिनकर कल्याण, और तेसर जे सुनै लए अबैया तिनकर कल्याण होइ छै। भगवान केखन ई धरती पर अबै छथिन? जखन अधर्म अत्याचार बढ़ि जाइ छै। जब जब हो ही धर्म की हानि, बाढ़ असुर अधर्म अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरहि कृपया निधि संजन पीरा। पृथ्वी माता गाय के रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ ब्रह्मा के पास और कहलखिन एहि धरती पर अहिना पाप होइत रहत तऽ हमर सातल में चलि जाय। पृथ्वी माता के ब्रह्मा जी कहै छथिन चिंता नहीं करू, वसुदेव गृहे साक्षात भगवान पुरुष पर जनिष्यते तत्प्रियार्थम संभवन्तु सुरस्त्रिय। मथुरा में वसुदेव नाम के राजा, हुनकर पत्नी देवकी के घर से भगवान कृष्ण के अवतार ले वाला छै, अहाँ के उद्धार है, कल्याण है, चिंता नहीं करू। पृथ्वी माता धैर्य के धारण कऽ के शांत रहली। कहलखिन अहाँ के कष्ट के निवारण के समय आबि गेल। मथुरा में एकटा बहुत बड़ा यशस्वी राजा यऽ, ओहि राजा के नाम छनि उग्रसेन। उग्रसेन के कोनो पुत्र नहीं छै। बहुत भारी तपस्या केलखिन तऽ उग्रसेन के पत्नी गर्भवती भेलखिन। जखन ओ गर्भवती रहथिन तऽ गर्भवती अवस्था में अपन सहेली के संगे जंगल में गेलखिन। गर्भवती स्त्री के साँझ भरली जंगल नहीं जाना चाहिए, उनकर पेट उघार नहीं रहना चाहिए। जेहन जेहन आदमी के नजर हुनका पेट पर पड़तनि तेहन तेहन गुण स्वभाव ओहि बच्चा में प्रवेश कर। उग्रसेन के पत्नी के पेट के ऊपर द्रुमिल नामक राक्षस के पड़लनि। परिणाम की भेलनि? उग्रसेन के पत्नी के, उग्रसेन के पत्नी के गर्भ से राक्षस के जन्म भेलनि। उग्रसेन जी बहुत प्रसन्न छथिन, ब्राह्मण के दान पुण्य करऽ लगला। आइ हमरा बेटा भेल। ब्राह्मण कहै छथिन दान नहि करू, जे बेटा के जन्म खुशी में अहाँ दान पुण्य करै लेल छियै, ई बेटा अहाँ के वंश के बर्बाद करी पर लागल यऽ, ई वंश के विनाश कर। जखने उग्रसेन जी बुझलखिन हमर बेटा हमर वंश के विनाश करत, त अपन बेटा के जमुना में फेंक देलखिन। जमुना में रोज स्नान करे के लेल जा रहल छलखिन सुरसेन। सुरसेन जे स्नान करेलखिन तऽ कहै छथिन आइ तक विधाता एके गो बेटा देने रहे, आइ जमुना महारानी दोसर बेटा देलखिन। सुरसेन ओहि बच्चा के पाललखिन। ओ बच्चा के कान में देव ऋषि नारद आबि के कहलखिन जे अहाँ के पालैया से अहाँ के पिता नहि छी। उग्रसेन जी के पुत्र छै, अहाँ उग्रसेन जी के पुत्र छियै। आब कंस महाराज महादेव के तपस्या केलखिन। महादेव एकटा धनुष देलखिन जे नारायण के अलावा केओ नहि एहि धनुष के तोड़ सकैया। हे भोजराज कंस, जे ई धनुष के तोड़त वएह अहाँके मारत। कंस ओ धनुष लऽ के एलखिन, सबसँ पहिने अपन बाप के जेल में बंद केलखिन, उग्रसेन के जेल में बंद कऽ देलखिन और अपना सेना में बहुत बड़ा बड़ा राक्षस के सम्मिलित कऽ लेलखिन। अकासुर, बकासुर, व्योमासुर, अरिष्टासुर, धेनकासुर, केसी, चानेर मुष्टिक के सेनापति बना लेलखिन। पूरा मथुरा में घोषणा कर देलखिन कंस, आय के बाद केओ देवता के पूजा नहीं करत, देवता के नाम नहीं लेत, यज्ञ नहीं करत। आय के बाद नाम लेत त हमर पूजा करत त हमर। डर के मारे मथुरावासी कंस के जय जयकार कर लगलखिन, कंस महाराज की। देखियो कंस के दियाद सबके, कंस महाराज की। देखियो एखनो ओहो बुढ़िया के पीछा पीछा किया मुंह घुमा लेलहुँ काकी? हैं, कंस से ज्ञान भेटल यऽ ने, दाँत नहि फाड़ू, अहिना कंसो दाँत फाड़ै छै। बोलिए राधे राधे। कंस महाराज की। देखियो तैयो नहि सुधरल, डर के मारे कंस के जय जयकार सब कऽ रहल यऽ। कंस के तऽ प्रसन्नता छै, तारापट्टी के लोग राक्षस बनि गेलै हँ। कंस महाराज की। देखियो एखनो एहिमे से कहू तऽ ई तारापट्टी के लोग किछु देर पहिने राधे राधे बजै छलै, लेकिन कंस के डर से कंस के जय जयकार करऽ लगलै। कंस महाराज की। कंस सोचलखिन आब ई प्रजा हमरा से डरि गेल यऽ, आब कोनो नीक काज करी, बेसी डरे नहि ओ ठीक नहि छै। अपन बहिन देवकी के कन्यादान केलखिन हँ अपना हाथ से। कन्यादान केला के बाद जखन विदाई करऽ लगलखिन रथ में अपना हाथ से बैसा के, आकाशवाणी भेलै, पति परिगृहीणम कंसमाभास्य शरीरवा अस्यास्त्वम अष्टमो गर्भे हंतायम भसेवो। अरे अब, अरे अभूत कंस, जे देवकी के कन्यादान को के तू विदाई कऽ रहल छा, अही देवकी के आठम संतान तोहर काल जन्म लेतौ। कंस जे सुनलखिन देवकी काल के जन्म दे, देवकी के बाल पकड़ के रथ पर से नीचा खींच देलखिन। ना रहेगी बांस ना बाजेगी बांसुरी, ना रहेगी देवकी ना जन्म लेगा काल, देवकी के समाप्त कर दे। वसुदेव जी हाथ पकड़ लेलकै। शालिग्निये गुणा सुरेर भवान भोज यस्कर शौकदम भगिनी हन्यात स्त्रियम मुद्वाह पर्वणि। हे राजन, हे भोजराज कंस, अहाँ सनक पराक्रमी एकटा अबला नारी पर हाथ उठेबैया शोभा नहीं दैया। ई अहाँ के बहिन देवकी छी, जकरा कन्यादान केलहुँ तकरा मारै छियै। बहिन के भगिनी के मारल नहीं जाइ छै। पुत्री मानि के विवाह केलहुँ और एखने हत्या करै छियै। कंस कहै छथिन वसुदेव जी अहाँके आकाशवाणी नहि सुनाइ देलक? मृत्यु जन्मताम वीर देहेन सहजायते अद्वाप सतांत हुआ मृत्यु वै प्राणिनाम द्रवम। एहि दुनिया के सबसे बड़ा सत्य छियै तो मौत छियै। हमर बहिन हमर मौत के जन्म दे ते लेल बहिन के समाप्त कऽ देबै। वसुदेव जी कहलखिन देवकी से तो डर नहीं है, देवकी के गर्भ से जे संतान जन्म लेलकै तकरा से डरिया। देवकी के नहीं मारू, देवकी के कोख से जे संतान जन्म ले ओ अहाँ के। कनी आवाज उठाओ भाई, आवाज उठाइए थोड़ा। देवकी के गर्भ से जे संतान जन्म ले ओ हम अहाँ के दऽ देब। कंस कहै छथिन हमरा के केना पता चलत देवकी के गर्भ से केखन संतान जन्म लेलकै? एहि लेल तऽ अहाँ दुनू आदमी के हमर कारागार में बंद हेबऽ पड़त। वसुदेव जी अपन पत्नी के जान बचबै लेल स्वीकार कऽ लेलखिन। देवकी वसुदेव कंस के कारागार में जाके कैद हो गया। समय अनुसार देवकी के गर्भ से पहिलुक संतान जन्म लेलकै, जिनकर नाम राखल गेल कीर्तिमान। कृतिमंत प्रथम अजम कंसायनक दुंदुभि अर्पयामास कृक्षेन सोनितादितिभिहिला। कंस के पता चललनि, कंस जेल किना कतेक सुंदर बच्चा छै, कोना मारबै, छोड़ि दै छियै। फिर कंस के पास नारद जी जाके समझेलकै, अहाँ छोड़ि कोना देलियै? ई कमल फूल के पंखुड़ी के गिनती करू, 1 2 3 4 5 6 7 8, इमरो से 8। देवता के गिनती उल्टो भऽ सकैया, पहिलुको संतान के आठमा घोषित कऽ सकैया, ताहि लेल मारि दियौ। कंस पहिलुक के मारि देलखिन, एक एक छोटा संतान के मारि देलखिन। सातम जे देवकी के गर्भ में छथिन ओ शेषावतार लखन लाल छथिन। हमर भगवान सोचै छथि जे शिष्य के बचेने या देवकी के सातम गर्भ के योग माया के आदेश देलखिन, एहि गर्भ के संकर्षण कऽ के रोहिणी के गर्भ में स्थापना कर। सातम गर्भ रोहिणी के गर्भ में चलि गेल। कंस पूछलखिन हो सातम की भेलै? सेना कहलकै गर्भे में समाप्त भऽ गेलै। अच्छा आठम आबि गेलै समय, 20,000 सेना लगा देलखिन। कंस लग नारद जी एलखिन। नारद जी से पूछै छथिन हमर दुश्मन केहन हाथ शत्रु? नारद जी कहलखिन काला काला होगा, मुरली वाला होगा। आब तऽ कंस एतेक घबरा गेलै, सामने से एकटा काला आदमी जा रहल छलै। कंस तऽ उछैल गेलै, कूदऽ लगलै, हमर दुश्मन इएह छी। एक दिन दालि में करिया मिर्च पड़ि गेलै, डरि गेलै जे इएह तऽ दुश्मन नहि छी। काली वस्तु से डरऽ लगल। 20,000 सेना लागल छै। आटम भगवान कन्हैया आबि रहल छै। जखन ई दुनिया के जीव गर्भ में अबैया तऽ लोग बुराई करैया, जखन भगवान किनको गर्भ में अबैया तऽ देवता स्तुति गबैया, लोग स्वागत कऽ रहल छै। अबै से पहिने ई प्रकृति ई पवन नदी नाला सब स्वागत करै छनि भगवान के। देवता बार बार सत्य कहलखिन हँ, सत्यम व्रतम सत्यम परम त्रिसत्यम सत्ययस्य योनि निहितम च सत्ये सत्यस्य सत्रवृत्त सत्र नेत्रं सत्यात्मकं त्वं शरणं प्रपन्ना। गर्भस्तुति केलखिन हँ, हे प्रभु अपने त्रिकालवादित सत्य होए, भूत वर्तमान भविष्य में शाश्वत सत्य ही छी, अहाँ असत्य काज के लेल नहि सत्य काज के लेल अवतार लै छियै, से प्रभु अवतार लियो। स्वागत अछि अपने के एहि तारापट्टी के पावन धरती राम जानकी मंदिर पे। हे प्रभु स्वागत अछि, देवता सब स्वागत करै छथिन कोन भाव में? स्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण सुस्वागतम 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 कृष्ण। वो आता होगा, वो आता होगा, वो आता होगा, वो आता। जखन प्रकृति स्वागत करऽ लगला, भगवान सोचै छथि माता देवकी धर्मात्मा धर्म के मूर्ति छथिन, तै हेतु देवकी के कोख से हमर जन्म हैत। माता जसोदा पुण्यात्मा पुण्य के देवी छथिन, तिलक जसोदा घर में हमर लालन पालन है। लेकिन माता रोहिणी के की भेटतनि? रोहिणी मैया कोना हमर याद करत? त जन्म ले त रोहिणी ने छत। अषाढ़ असारम मेघ मलारम बरसे जलधारम, डम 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 के बादल गरजे, अखार के महीना। सावन धीरे धीरे आयल, बारिश शुरू हो गई। देखो भगवान के प्रकट के समय हो गए छे, भगवान के प्रकट भेल छनि 12 बजे, 12 में एखन पूरा 1 घंटा 20 मिनट बाकी छे ना। के सब चाहे छे 12 बजे? भगवान अबै वाला छथिन, चिंता नहीं करू, 12 नहीं बजते। लेकिन अहाँ सब ताली बजबे कमजोरी करै छी। आब भगवान के स्वागत गाबि के कहबै। देखियो जखन शमशान घाट किनको कन्हा पर लऽ कऽ जाइ छथिन तऽ सब की कहै छै? राम नाम सत्य है। सबके मुंह से ई बात निकलै छै, राम नाम सत्य है। एकटा नहि बजैत रहै छै के आँय? जे 4 आदमी के कन्हा पर सुतल रहै छै ओकरा की कहै छियै? अच्छा जे कहैत हेबै। तऽ अहियो पंडाल में, अहियो कथा पंडाल में जे अपना आप के बुझैत आब हम 4 आदमी के कन्हा पर सुतल छी से ताली नहीं बजाब और मुंह से नहीं किछु बाज, किया तो सुतल छे। आ जे नहीं 4 आदमी के कन्हा पर सुतल छी तो भगवान के स्वागत ताली बजा कर और मुंह से कहबे श्रावण बरसे। अहूँ सब कहियो सावन बरसे बादल गरजे। कहियो सब सब कहेंगे ए बेर अहाँ सब कहियो सावन बरसे बादल गरजे पवन चले पुरवाई रघुवर को सुदिया। ओ प्रीतम प्यारे दरस दिखा एक बार। ओ प्रीतम प्यारे दरस दिखा एक बार। उस माइक में भी ले लीजिए ऑपरेटर, उस माइक में भी सभी आने मिलके गाएंगे ताली बजाते हुए, एक भी हाथ नहीं छूटना चाहिए। दरस दिखा एक बार। ओ प्रीतम प्यारे दरस दिखा हे भैया, हे प्रियतम, ये तारापति वालों अब तरस रहा है, व्याकुल हो चुका है। जय श्री राधे। आपको राधे दरस पाने रो रहे हैं, जल्दी आ जाओ। ताली बंद नहीं होनी चाहिए, एक भी हाथ। दर्शन को आशा टूट रही है, दर्शन की आशा टूट रही है। आजा आजा, उठाइए चल देना हाथ लंबे। बुलाना चाहते हैं तारापति में तो ताली बजा के अंतिम लाइन। हे माधव, हे हरि, हे नारायण, अब कहाँ छुपे हो, जल्दी आओ। छुपा कहाँ आजा छलिया, ओ मुरली वाले आजा तेरी याद सताए। ओ मुरली वाले आजा तेरी याद सताए। ओ मुरली वाले आजा तेरी याद सताए। ओ बंसी वाले आजा तेरी याद सताए। आजा रसिया तबला के तू धुन पे काना आ भी जा। तबला के तू धुन पे काना आ भी जा। एक भाई जी 11:30, 11:55, 11:59, यह तारापट्टी की राम जानकी मंदिर भगवान की आगमन से जगमगा उठा। जिस मथुरा के कारागार के अंदर आज देवकी है, वो कारागार मंदिर की तरह चमकने लगी। ऐसे शुभ घड़ी में भगवान कन्हैया रात्रि के 12 बजे प्रकट चतुर्भुज रूप धारण किए हुए भगवान प्रकट हो गए। बड़ा ही अद्भुत बालक। बड़ा ही अद्भुत बालक। शंका अद्भुत क्यों? समाधान। बच्चा तो 2 हाथ वाले होते हैं ना, लेकिन आज यह बच्चा 2 हाथ लेके नहीं, 4 हाथ लेकर आए। भगवान के भगवान मां के सामने कहा, मां मैं आपके पुत्र बनकर आया हूं। मां देवकी कहती है, पुत्र? 4 हाथ वाले पुत्र? हेलो, मैंने तो नहीं सुना था। हेलो। भगवान ने कहा, मां 2 हाथ वाले जब आता था ना, तब मामा उसे चटनी बना देता था, इसलिए 4 हाथ लेके आया हूं। रूपम यत् तत्र प्राहुर व्यक्तमाद्यम ब्रह्म ज्योति निर्गुणम निर्विकारम शतामात्रम निर्विशेषम निरीहम शतम साक्षात् विष्णुरध्यात्मदीप। हेलो। मां देवकी कही छथिन, प्रभु कतेक सौभाग्य केहन कतेक पैघ सौभाग्य के बात यह कौन शब्द से हम वर्णन करो, शब्द ने है निर्गुण निर्विशेष ब्रह्म हमर बालक बन केला। पहचान गेल प्रभु अपने प्रकृति के साक्षात परम पुरुष श्री नारायण छी, अपने साक्षात आनंद के स्वरूप छी। भगवान कही जतिन, मैया चिंता नहीं करू, ब्रह्मांड निकाया निर्मित माया रोम रोम प्रतिवेद के। हे मां, यदि केओ एक बेर हमरा कह दैया अहाँ के पुत्र बनू, बन जाओ, तो ओकर 3 बेर पुत्र बनै छी। संभव मनवंतर में अहाँ के पुत्र हम बन के एलहुं प्रसनी गर्भ के रूप में, दोसर बेर हम बामन के रूप में एलहुं, तेसर बेर कृष्ण बन के एलहुं। कही जतिन, हे मां हमरा एतऽ जायदा देर नहीं राखू, हमरा एतऽ से गोकुल में पहुंचा दिया। गोकुल में नंद बाबा के पत्नी जसोदा के गर्भ से एकटा कन्या के जन्म भेल, ओ कन्या के एतऽ आनि लिअ और हमरा गोकुल पहुंचा दिया। वसुदेव जी कहलखिन कोना के जायब, हाथ में हथकड़ी। भगवान के दिन जखन जीव हमरा शरण में अबैया सब हथकड़ी खुल जाइ छै। हाथ आगा बढ़ेलखिन, टोकरी में भगवान के लेलखिन और लग के जाइ छथिन। रास्ता में जमुना पड़ै छै, जमुना में जखने वसुदेव जी प्रवेश केलखिन तऽ दाढ़ी डूबि गेलै। जमुना कहै छथिन मुंह देखो। भगवान मुंह देखलखिन। आब जमुना के छथिन चरण धोब हम अहाँके प्रभु चरण दिया। आब भगवान सोचै छथिन ई जमुना यदि हमर चरण धोत तऽ पिता डूबि जेता, आब की करब। तऽ भगवान ओहि टोकरी में सब प्यार नीचा कऽ देलखिन। जमुना महारानी भगवान के चरण धोलखिन। भगवान कहलखिन आब शांत भऽ जाओ। जमुना घुटना एतेक पानी भऽ गेलनि। और ओतऽ से वसुदेव जी गोकुल में एलखिन। नंद बाबा के पत्नी जसोदा के बगल में जे लाली कन्या रहे ओ कन्या के लऽ लेलखिन अपन लाला के छोड़ के। ओ कन्या कथी रहे? माया। जखने ओ कन्या एलखिन हँ मथुरा में तऽ दोबारा हथकड़ी लागि गेलै। सब सेना सुतल रहे, जागि गेलै। कंस एलखिन हँ, की भेलै हौ? कहलखिन बेटी। कंस ओहि कन्या के पकड़ लेलखिन और पत्थर के शिला पर पटक देलखिन। किम ओ कन्या कहै छै 8टा भुजा धारण कऽ के, किम माया हतया मंद जात खलु तवांत के यत्र को वा पूर्व शत्रुरमा हिंसी कृपणान वृथा। अरे पापी तू हमरा की मारबा, तोरा मारे वाला ब्रजभूमि में जन्म लऽ लेलको। वह कन्या विदनाचल में जाके वास केलखिन। बोले विदनवासिनी भगवती की। ये तो भैया मथुरा के लीला भयो। अब आजा गोकुल में। नंद बाबा ब्रज के राजा हैं, लेकिन नंद बाबा के घर लाला नहीं भयो। नंद बाबा 75 वर्ष के है गो। एक दिन नंद बाबा के भाई उपनंद जू के घर कछु ब्राह्मण लोग आयो जिम्बे देवता आए। जब आयो तो नंद बाबा और मैया जसोदा ब्राह्मण को के चरण छुबे के ताए गयो, आशीर्वाद लेवे के ताए गयो। अब ब्राह्मण के मुख से आशीर्वाद निकल, पुत्रवान भव। नंद बाबा और वसुदेव कहवे लगो, हे ब्राह्मण देवता, अभी तक तो पुत्र भयो ना, अब का होगो? एखन तक तो पुत्र भेल ने, आशीर्वाद दै छी पुत्र हुई का। ब्राह्मण कहलखिन मुंह से निकल गए ब्राह्मण के पुत्रवान भव। अब पुत्र तो हेबे करते, जाबे तक पुत्र नहीं हेते ताबे तक हम सब एहिठाम तपस्या करब। एहन चमत्कार हो गए, नंदरानी गर्भवती हो गेलखिन। नंद लेके आ जाइए, हाँ हाँ तैयार हैं हम भी, केक कटवाने आ जाओ। नंद बाबा के पत्नी गर्भवती हो गेलखिन जसोदा। नंद बाबा के दूटा बहिन रहन, एकटा के नाम नंदा, एकटा के नाम सुनंदा। सुनंदा जे सुनलखिन हमर भाभी गर्भवती छै, तऽ 6 महीना पहिने आबि गेलखिन। भौज के गर्भ से यदि बेटा हैत हमरा 9 लखा हार जरूर भेटत। आइ केखन अदला बदली भऽ गेलै किनको पता नहि छै। सुनंदा जे देखै छथिन नंदरानी के बगल में लाला सुतल, तऽ कहै छथिन देख लै छियै पहिने चादर हटा कऽ बेटा छियै कि बेटी, यदि बेटी हेतै तऽ 9 लखा हार नहि भेटत। अरे लाली में लाला भयो है लाला। सुनंदा तो तुरंत थारी लेलखिन आ थारी पीटे लगलखिन। पीटैत पीटैत थारी पीटैत पीटैत एलखिन कतऽ? गौशाला पर। गौशाला पर नंद बाबा जप करै छलखिन की 75 के है गया लाला नहीं भयो, अबे तो भयो न आगे पतो न, अबे तो भयो न आगे पतो। इतने में सुनंदा थाली पिटते आयो, अरे भैया बधाई हो। तखन नंद बाबा कह छथिन बही काय के बधाई दे रही हो, कथी के बधाई दे रहल छथिन? सुनंदा कही छथिन भैया पल्ले मोय बताओ मोय का दियोगो। कहै छथिन नंद बाबा, बहना जो कहोगी वो तुमको बता तो सी का भयो। सुनंदा कहै छथिन भैया आपने जो व्रत कियो, ब्राह्मण जिवायो, दान कियो, आज सुगरी सफल हो गयो, सगरी सफल हो गयो, अपनो घर चोखो सो सुंदर सो लाला को जन्म भयो है। ई बात सुन के तो नंद बाबा उछल पड़ला। नंद बाबा तुरंत जमुना जी में एलखिन, 108 डुबकी लगलखिन। फिर नंद बाबा पीला पीताम्बरी पहनी, पीला बगलबंदी बांधी, पीला फरिया ओढ़ो, फिर पीला सिर पर पगड़ी बांधियो, उसके बाद पीला पटका डालियो भैया, पीला पटका डाल दियो, पीलो चंदन लगायो, आंखन में नंद बाबा आंखन में का लगायो, काजल लगायो। लेकिन ये सुरमा के फायदा बाबा काका है, ये काजल का फायदा नंद बाबा क्या क्या है थोड़ा बताइए तो आप। अरे नंद बाबा, हाँ ये जो नंद बाबा आंखन में काजल लगाए उसका फायदा क्या है, बोलिए थोड़ा सा। हम आग्रह करेंगे कि सबको लगा दीजिए, हम क्या उसका अनुभव बताएं। तो नंद बाबा अपनी आंखन में काजल लगाए और काजल लगाई के एकदम मुच्छन पे तौ देवे लग गयो। मुच्छन पे तौ दीजिए नंद बाबा। और या छोरा से बोले, रे छोरा, रे रे छोरा, नेक दर्पण दियो मैं कैसे लगू, कनिए ना दे हम केहन लगे छी। छौरा रहे ओकरे सनक अगति जे पंडाल के पीछा खड़ा छे, देखियो ने चोर ओकरे सनक अगति रहे। छोरा कहै छे नंद बाबा के, अरे बाबा बाबा आप तो दुल्हे जैसे लग रहे हो। नंद बाबा कहै छथिन आज ना सजूंगो तो कब सजूंगो, आज तो सजनो पड़ोगो, आज दाढ़ी पक गयो तब लाला भयो, आ तो पक्के दाढ़ी भी काली हो जाएगो। आए इतने खुशी के बात यह नंद बाबा अपन सौ भाग के बदलखिन उपनंद के। बाचित्वा स्वस्तयं जात कर्मात्माजस्वे कार्यामास विद्युत पुत्र देवार्चनम तथा 108 ब्राह्मण के स्वास्थ्य वाचन केलखिन, जात कर्म केलखिन। एक के बाद गोप्या समिष्ट मणिकुंडल निष्कृतदाम्बरापति सगाजमाल्य वर्षा, जतेक ब्रज के गोपी छथिन सब श्रृंगार कियो है। 84 84 गज के लहंगा पन्नी फरिया ओढ़ी सब सजल लगलखिन। एकटा 95 बरस के बुढ़िया जखन श्रृंगार करै छलखिन, ध्यान देबै, एकटा 95 बरस के बुढ़िया जखन श्रृंगार करै छलखिन तो बुढ़िया के हरबर में गड़बड़ भ गेलै। जे चीज ठोर में लगबे वाला रहे वो बुढ़िया आंखे में लगा लेलकै, आ ठोर में लगबे वाला के आंख में, और आंख में जे लगबै छै तकरा ठोर में लगा लेलकै। तखन बुढ़िया कहै छथिन, ए बहना मैं कैसे लागू हूं? तो बहन ओ कहै छै, ए दादी आप तो दुल्हन जैसी लग रही हो, आज ना सजूंगी तो कब सजूंगी, क्योंकि आज ब्रजराज जू के लाला को जन्म भयो, छायो तारापटी में अति सुखदाई है। नाचे सुर और किन्नर देवता और तारापटी बासी नाचे, अप्सरा और चाहवरी अब बाजत मृदंग, बाजत मृदंग, झांझ ढोल सवाई है। अरे बाल कृष्ण लाल को, बाल कृष्ण लाल को दर्शन पाएगा। गीत अति दिव्य अमित लुटाई है। देखो सखी आली, अरे नैन कीजिए आली। और आज कमला नदी में बजा तू बधाई। आज राम जानकी मंदिर में बाजत बधाई। आज तारापट्टी के घर घर में बाजत बधाई। बधाई हो तारापट्टी वासी। लेकिन प्रमोद महाजन बधाई ऐसे ना होई, 5100 रुपया लेके आई तब ना होई। आई आई बधाई देके हमारे जजमान आएंगे। फिर एक एक माता जतेक बहिन माता छी सब आए बधाई ककरो नहीं छोड़ो, सब 500 1000 2000 लके अभी भगवान के निछावर करे ले, एक एक करके आए। पहला बधाई हमारी कमेटी की तरफ से 5100 रुपया लेके आए। आइए हो, बधाई हो। डगर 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 बीच गोकुला नगरिया हो, तारापति नगरिया बधिया बाजे। बधाई हो, बधाई हो, बधाई हो, बधाई हो। आज राम जानकी मंदिर पे बधिया बाजे। मैया नगर बीच बकुला नगरिया, ओ बकुला नगरिया बधैया बाजे, ओ बधैया बाजे। तारापति नगरिया बधैया बाजे, तारापति नगरिया बधैया बाजे। बधैया बाजे हो, बधैया बाजे, बधैया बाजे हो, बधैया बाजे। बाबा लपटी नगरिया बधैया बाजे, तारापति नगरिया बधैया बाजे। यहाँ में चाहिए बधाई। ये लूटावे अनधन सोनमा, ये लूटावे अनधन सोनमा, ये लूटावे अनधन सोनमा, हो अनधन सोनमा बधैया बाजे, बधैया बाजे। बधाई हो, बधाई हो, बधाई हो। राजा नंद के दुवरिया बधिया बाजे, बाबा नंद के दुवरिया बधिया बाजे। बाबा लूटावे अनधन सोनमा, बाबा लूटावे अनधन सोनमा, बाबा लूटावे अनधन सोनमा, हो अनधन सोनमा बधैया बाजे, बधैया बाजे। बधाई हो, बधाई हो, बधाई हो। आ यशोदा लूटा दे देनु गैया बधैया बाजे राजा नंद के दुआरिया बधैया बाजे बधैया बाजे हो बधैया बाजे बधैया बाजे हो बधैया बाजे हो बधैया बाजे बाबा नंद के दुआरिया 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 बधैया बाजे बाबा दुआरिया बधैया बाजे बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे बाबा नंद के दुआरिया बधैया बाजे बधैया बाजे हो बधैया बाजे हो बधैया बाजे बधैया बाजे हो बधैया बाजे हो बधैया बाजे बाबा नंद के दुआरिया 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 बधैया बाजे। बधाई हो तारापट्टी ग्रामवासी बधाई हो। कि बाजा बजबै छै बजनिया क्या बात है आप उसको उठा के बजाइए। कि बाजा बजबै छै बजनिया बाबा अंगना में कि बाजा बजबै छै बजनिया बाबा अंगना में बाबा अंगना में नंद बाबा अंगना में बाबा नंद बाबा अंगना में बाजा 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 बजबै छै बजनिया बाबा अंगना में बाजा बजबै छै बजनिया बाबा अंगना में। आनंद बाबा जी लड्डू बात यशोदा मैया फेरा यशोदा मैया फेरा हो यशोदा मैया तेरा आनंद बाबा जी लड्डू बात यशोदा मैया फेरा हो यशोदा मैया तेरा हो यशोदा मैया तेरा। नगर वासी सब नाच रहल छै नगर वासी सब नाच रहल नहीं है बधाई हो बधाई हो। आ नचे दर्शक छी सब आदमी लुटबे न करू नचबो करू भगवान के जन्म में जे में नाचो ओकरा आस सात विद्यानाश। आज के नहीं नाचा तो भगवान सब भी नचबो कह देता। अरे मस्ती में झूमे सबके नचे गया। बाती सब नाच रहल छै नगर बाती सब नाच रहल छै मद पल में कंगेला फुलकी मारे नबती कनिया बाबा अंगना में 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 बाबा अंगना में हो बाबा अंगना में बाबा अंगना में हो बाबा अंगना में बाजा ओ बाजा ओ बाजा बजनिया बाबा अंगना में ओ बाजा बजबै बजनिया बाबा अंगना में। अब हम यशोदा मैया, यशोदा मैया गैया बाटे नंद बाबा जी दो, नंद बाबा जी दोने, हो नंद बाबा जी दो। यशोदा मैया नंद बाटे नंद बाबा जी दोने, हो नंद बाबा जी दोने, हो नंद बाबा जी दोने। नगरवासी सब लूटी रहल थे, नगरवासी सब लूटी रहल थे। हाथ पले देख एक बार सब दोनों हाथ ऊपर करेंगे, सब दोनों हाथ ऊपर करके। नगरवासी सब लूटी रहल थे, नगरवासी सब लूटी रहल थे। लुटावे व्यास जी चंगेरा, चंगेरा भर के ब्यासी लुटा रहल छे। आनंद के वर्षा बजे बधाई हो, बधाई हो, बधाई हो। कि हुल के मारे नंद की बनिया बाबा अंगना में, हुल के मारे नंद की बनिया बाबा अंगना में, हो बाबा अंगना में, हे हो बाबा अंगना में, हो बाबा अंगना में, हे हो बाबा अंगना में। बाजा हो बाजा हो बाजा बजरिया बाबा अंगना में, हो बाजा बजबै छै बजरिया बाबा अंगना, बाजा बजबै छै बाबा अंगना में, हो बाजा बजबै छै बजरिया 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 बाबा अंगना में। आहा बधाई हो, बधाई हो, बधाई हो, कृष्ण जन्म की बधाई हो, छुच्छे छुच्छे बधाई हो, बधाई हो। छुच्छे छुच्छे कैसे हुई? दूध दही देव माखन उधारी, आई नहीं मूल्य बरु ले बकाइल, अरे लोले उधारी, उधारी नहीं राखू ललन के बधैया, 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 उधारी नहीं राखू ललन के बधैया, उधारी नहीं राखू ललन के बधैया। हेलो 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 हेलो, हो जाओ, बधाई हो। राधे राधे, आहू सब बधाई बताओ, एना नहीं घोर तानू। आरती सब चाही नगरवासी के। लहकदार लहंगा चमकदार चुनरी, लहकदार लहंगा चमकदार चुनरी, लहकदार लहंगा चमकदार चुनरी, लहकदार लहंगा चमकदार चुनरी, कि लहकदार लहंगा आ चमकदार चुनरी। आय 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 आय, आ दादिया रेशम के, दादिया रेशम के रेशमिया सरिया, दादिया रेशम के सरिया, दादिया रेशम के रेशमिया सरिया, दादिया रेशम के रेशमिया सरिया। उधारी नहीं राखू ललन के बधैया, उधारी नहीं राखू ललन के बधैया, उधारी नहीं राखू। बधाई दो, उधारी नहीं रखना है, दे दो भाई। और क्या चाहिए? नाक के नथिया कान के झुमका, नाक के नथिया कान के झुमका, नाक के नथिया जय हो जय हो, नाक के नथिया कान के झुमका। बाबू आपका अगला दिन है, नाक के नथिया मिला था आपको? नहीं मिला था, इस बार नहीं मिला है, अब क्या पता। ले लीजिए, बधाइया है। अरे बधाई हो। नाक के नथिया कान के झुमका, कान के झुमका हो, कान के झुमका, कान के झुमका हो, कान के झुमका। नाक के नथिया कान के झुमका। अरे बधाई रे, बधाई बधाई। दिया गारा के मत कर हसुरिया, दिया गारा के मत कर हसुरिया, दिया गारा के मत कर हसुरिया, दिया गारा के मत कर हसुरिया। हरी नहीं राखू ललन के बधैया, हरी नहीं राखू ललन के बधैया। बधाई है, बधाई। आओ जाओ। और नगरवासी राजानंद के बाबानंद के बधाई दे रहल छनि। केना दे रहल छनि? बग भाग आई सुमित दीन एलै, बग भाग आई सुमित दीन एलै, बग भाग आई सुदिन दीन एलै, बग भाग आई सुदिन दीन एलै। महल में ललन आबि गेलै, नंद महल में ललन आबि गेलै। कि बर भाग आई सुदिन दीन एलै, हाय हाय नंद महल में ललन आबि गेलै। नंद बाबा पथिया के छोड़ पकड़ के बैसल छै तऽ नंद बाबा से किछु नहीं भेटलै। हे नंद बाबा खोलियो अपन ढाबा, किछु और कहियो। जय हो जय हो। कि भर भाग आई आई दीन एलै, आनंद महल में ललन आबि गेलै। आ निकालू है यो बाबा रुपैया, निकालू नहीं गाते ललन के बधैया, उधारी नहीं गाते ललन के बधैया, उधारी नहीं राखू ललन के बधैया, उधारी नहीं गाते ललन के बधैया। दूध दही देव माखन उधारी, दूध दही देव माखन उधारी। आई नहीं मूल्य बरू लो ले बकाई, आई नहीं मूल्य बरू लो ले बकाई। उधारी नहीं उधारी नहीं राखू ललन के बधैया, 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 उधारी नहीं राखू ललन के बधैया। अरे बधैया बात हो, नहीं गाते ऐसा की बधाई हो, बधाई हो। बधाई मोरी सखिया दुआरा पर बाजे बधाई। हाय हाय हाय। अरे दुआरा पर बाजे अंगना में बाजे, आ दुआरा पर बाजे हे अंगना में बाजे, ऐसे कैसे बाजे, ऐसे हाय हाय हाय। बधाई मोरी सखिया दुआरा पर बाजे, बधाई मोरी सखिया दुआरा पर बाजे, बधाई मोरी सखिया दुआरा पर बाजे, बधाई मोरी सखिया दुआरा पर बाजे। अरे दुआरा पर बाजे हो अंगना में बाजे, अंगना में बाजे हो दुआरा पे बाजे, दुआरा पर बाजे हो अंगना में बाजे, दुआरे पे बाजे हो अंगना में बाजे। बधाई मोरी सखिया दुआरा पर बाजे, बधाई मोरी सखिया दुआरा में बाजे। आए हो अरे कावा पर कृष्ण जी जन्म लियो है, कावा पर कृष्ण जी जन्म लियो है, कावा पर कृष्ण जी जन्म लियो है, कहवा पर कृष्ण जी जन्म लियो है, कावा पर बाजे बधाई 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 बधाई। अरे कावा पर बाजे बधाई बधाई मोरे सखिया, कावा पर बाजे बधाई बधाई मोरे सखिया, कावा पर बाजे बधाई बधाई मोरे सखिया, कहवा पे बाजे बधाई बधाई। तारापटी में कृष्ण जी जन्म लियो है, तारापटी में कृष्ण जी जन्म लियो है, जन्म लियो है जी जन्म लियो है, जन्म लियो है जी जन्म लियो है। घर घर में बाजे बधाई बधाई मोरे सखिया, घर घर में बाजे बधाई बधाई मोरी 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 सखिया, घर घर में बाजे। अरे बधाई हो। हाय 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 हाय। ये खटवा भगवान के, भगवान के लो। भगवान के लोग केक कटबै छियै। पहला छक है। सवारी विश्व बधाई हो। राधे श्याम। राधे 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 श्याम। नंद जी के अंगना में बाजे आज बधाई, सौ सौ बार बधाई भक्तों, लाखों बार बधाई। उठाइए लंबे लंबे सब दोनों हाथ, बधाई हो। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। 700 बार बधाई बाजे, 700 बार बधाई बाजे, लाखों बार बधाई। उठाइए तो लंबे लंबे सब दोनों हाथ, जो सब नहा के आए अपना दोनों हाथ ऊपर कर लेंगे और तालियों के साथ। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली। रात ही रात में नंद बाबा की दादी हो गई काली। रात ही रात में नंद बाबा की दादी हो गई काली। नंद जी के अंगना में बधाई हो, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। 100 बार बधाई बाजे, 100 बार बधाई बाजे, लाखों बार बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। रंगी गुब्बारों से, ओ रंगी गुब्बारों से मंडप सजाया है, ओ मिश्री में बाका श्याम। क्या मंगाया भैया? एक मंगाया है, इसको चखेगा श्याम। हम सब कहेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब कहेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब कहेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब कहेंगे हैप्पी बर्थडे टू you. रंगी गुब्बारे से मंडप सजाया है, मिश्री में बाका श्याम एक मंगाया है, इसको चखेगा श्याम। तो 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 हम बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. एक बरस हुआ पूरा इंतजार का, आया है जन्मदिन मदन मुरार का, आया है जन्मदिन मदन मुरार का, आया है जन्मदिन मदन मुरार का। एक बरस हुआ पूरा इंतजार का, आया है जन्मदिन मदन मुरार का, आया है जन्मदिन मदन मुरार का। आदो की अष्टमी है और सवरी है, आदो की अष्टमी है मौसम बहार का, सबना हुआ है पूरा दिल पे करार का, और कैसे तुमको मैं हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. तोहफा तुम्हारे लिए कुछ भी न लाए हैं, दर्शन दिखाने रहना यह कहने आए हैं, दर्शन दिखाते रहना यह कहने आए हैं, दर्शन दिखाते रहना कहने आए हैं। तोहफा तुम्हारे लिए कुछ भी न लाए हैं, दर्शन दिखाते रहना यह कहने आए हैं, दर्शन दिखाते रहना यह कहने आए हैं। प्राण हमारा है तू और सवरिया, तुमको नजरिया, प्राण हमारा है तू और सवरिया, तुमको लगे ना श्याम नजरिया, हम बोलेंगे ये तू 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 तू, हम सब कहेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब कहेंगे हैप्पी बर्थडे टू you. रंगी गुब्बारों से मंडप सजाया है, होली में बांटा श्याम केक मंगाया है, इसको चखेगा श्याम तू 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 तू, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब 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 बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. और आइए एक और प्यारा सा बधाई। जितने भी हमारे सम्मानित माता लोग भक्त लोग सब आदमी बैठ जाए अपना स्थान पर। सब आदमी बैठ जाए और आराम से आरती प्रसाद लेला के बाद ही अपना घर जाए सब आदमी। बोलिए बाके बिहारी लाल की। यशोदा के भेले हाल नारे, यशोदा के भेले ललना रे है, बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो। यशोदा के भेले लालना रे, यशोदा के भेले लालना रे, यशोदा के भेले हो लालना रे, यशोदा के भेले हो लालना रे हाय, यशोदा के भेले हाँ लालना रे, यशोदा के भेले लालना रे, यशोदा के भेले लालना रे। केहू लुटावे अनुधन सोनवा, केहू लुटावे लुटावे हो, केहू लुटावे अनधन सोनवा, अनधन सोनवा हो, अनधन सोनवा, अनधन सोनवा हो, अनधन सोनवा। केहू लुटावे धेनु गैया यशोदा के भेले लालना रे, यशोदा के भेले लालना रे, यशोदा के भेले लालना रे। राजा लुटावे अनधन सोनवा, राजा लुटावे अनधन सोनवा, अनधन सोनवा जी, अनधन सोनवा, अनधन सोनवा हो, अनधन सोनवा। रानी लुटावे धेनु गैया यशोदा के भेले लालना रे, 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 यशोदा के भेलै ललना रे यशोदा के भेलै ललना रे। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया, आनंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो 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 जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल लाल की जय कन्हैया लाल की जय, जय कन्हैया लाल की। यशोदा के आनंद भयो जय कन्हैया लाल की। यशोदा का आनंद भयो जय कन्हैया लाल की। आनंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। यशोदा का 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 आनंद भयो जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की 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 जय कन्हैया लाल की। आनंद भयो जय कन्हैया लाल की। यशोदा का आनंद भयो जय कन्हैया लाल की। यशोदा का आनंद भयो जय कन्हैया लाल की। यशोदा का आनंद भयो जय कन्हैया लाल की। आनंद भयो जय कन्हैया लाल। लाल की। ये बधाई महोत्सव की एक झांकी, उसके बाद आरती। आरती तैयारी को लेकर लीजिए, जल्दी लगाइए। झांकी लगे एक अंतिम मोबाइल क्या हुआ? प्ले कीजिए भैया।